होइयो। आइ तऽ कते दिन के बाद अहाँ एलहुँ हमरा ओतऽ भोजन कऽ ले। खइयो खइयो खइयो, पुला पोलोथीन एकदम चिबा के खइयो। हाँ। ए ए ए ए ए ए। की भेल यौ? ई कथी छियै यौ? ए हाँ। यौ महलाज, नहि तऽ अहाँ तऽ प्योर पोलोथीन खा रहल छियै, बैगन के दाँत छै। हाँ। बाप करुआ बैगन के दाँत छै, हमरा तऽ बैगन भंग कऽ देलहुँ यौ। ई मुर्गा किया के हमरा अथी करै छी यौ? मुर्गा हैं? ए जा, ई बात करिए पंडित जी। लकड़ी के काठी काठी के गोला डोला गोला डोला गोला तांग तक डोला ले। कहलियै दीदी। मैं बोला मुंडा। रे बेटा, अखन तऽ सिझबो नहि कयलहुँ हँ, अखन थोड़ा देर पहिले छौंकबे केलियै। बुझ अखन तक नहीं बोलो मत किने तक। नहि। आइ ने हमरा एक पूछ दैए देना, हम खाइए ले छी। रे अभी नहीं बनलै है, तुरंते नहीं अकता जाए है छोरा। आइए चाची, अहाँ जब बतले रहै छी घर पर, जल्दी जल्दी बना के लतिए छै। अरे जल्दी जल्दी बनि रहल है तऽ अहाँके खुआब अपना हाथ से। हम कहलियै बनि गेल हेतै तें ने देलहुँ। मुर्गा के मांस हम अहाँ अकेले दुनू आदमी खा लेबै, तू हो खाइए, सब आदमी मिल के ना खैबै आ सिस्ता तऽ। जा अखन हमरा दऽ दे एहिमे से। अरे कच्चा नहीं खाई है। रे बेटा, कहलियो कि अभी नहीं सिझले, सिझ जेतौ तऽ हम तोरा खिया। तले अहाँ खेल उल के आओ, जब तक बना के। ते का हम जाइ छियै का ते गाड़ी चलबै ले तेल। हाँ जो गाड़ी चलैए जो। तेल गाड़ी के लऽ के जाइ छियै केले ले, हम केल के अबै तऽ हम मुर्गा भात खेबै। हम हाँ हाँ हाँ। हाँ। जो खेल के आइए तऽ। ठीक हो ला। जो। दीदी हमरो बेटा है ना, तुरंते में देखै उठा दे। छियै चुनाव के तऽ नखत है ने, कोनो चीज में जिद्दी लगा देबला चाही तऽ चाही ही। अरे तऽ सिझबो करतै तब ने देबै छोटकी। अखन देखै छियै देबे केलियै, छौंकबे केलियै, अखन प्याज टकर टकर ताकिते छै, मसाला भुजेबो नहि केलियै आ हरियाइ नहि हरियाइ नहि लगतै तऽ बढ़िआँ से एकरा भूजि के बनेबै तब ने खैतै। अहाँ के हाथ के दीदी मीट बहुत अच्छा लगै छै खाय में। अच्छा लगैत रहै ने? ओइसे तऽ मुँह के कली बनाबे ला दीदी एकरा सबके धोइ ले अबै छी की। हाँ जाओ धो के आओ। हाँ। जते काम भऽ गेल अखन बर्तन बासन के सबटा हटा दियौ। दिलवा ले गई पियर की फराक वाली, दिलवा ले गई पियर की फराक वाली। आ बुढ़वा छै एगो 65 साल के आ बुढ़िया छै 45 साल के, तकरा से टरम भऽ गेल छलै आ ओकरा जा रहल छी आ विवाह करै लए। आ बुढ़िया के बच्चा छै, 9 गो बच्चा छै। अरे तुलबी। आ ओकरे जाइ छै केला गाछी में विवाह करबै की रे? पंडित जी प्रणाम, चुला दही आम। बाजै के ठीक नहि छौ। की भेल यौ पंडित आँय? जी, एना किया खिसिया गेलू यौ? तऽ खिसियाय वाला तू अथिये केली। आइयो अहें के घर पर अखन हम जा रहल छलहुँ। कोन काम छलो से तू जा रहल छले? तू ने इनवाइट देबे हमरा ने किछो। आइयो पंडित जी। हाँ। नौता दै लए जाइ छलहुँ अहाँके, नौता दै लए एहि दुआरे जाइ छलहुँ हाँ, हाँ। कि देखियौ हम कबला केने छलियै। हाँ। बुझलियै, कहलियै कि जे हम पचमा में पाँच भऽ जेबै ने हाँ। तऽ हम पंडित जी के तरकारी आ भात खिएबै। और बढ़िया बात छै, हमरा भात आ सब्जी बड फेमस होइया। तें ने हम अहाँके तरकारिए भात खियाब। हाँ, एहि दुआरे। हाँ। चूड़ा आ दही तऽ बड खाइ छी। ओ से बात है। हाँ, तें हमरा ई फेमस बड होइया। तऽ चलू ने हमरा ओतऽ कनि भोजन कऽ लिअ ने अपने। चलू तऽ, ओहि लए नहि छै कोनो। जेबै? हाँ हाँ। हाँ तऽ चलू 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 बलिया लतै। बहिनी, पंडित जी के तऽ कहि देलियै तरकारी भात खियाब, लेकिन तरकारी तऽ बनल नहि छै, मुर्गा बनल छै। आँय, मुर्गा खिएबै? हाँ ठीक लगतै, मजा आबि जेतै। मुर्गा खिया देबै तऽ पंडित जी के खूब मजा अयतै। अरे पंडित जी के मुर्गा खिएबै आ उल्लू बनेबै। चलू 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 चलू। गेदाय गेदाय, कते लाल ड्रेस मुर्गा बनलै हँ। आहा, बाप रे बा, जेना बुझाइ कि एकदम गलि गेल है मधुर। नहीं मुर्गो बना लेलिए, भातो बना लेलिए, लेकिन पापड़ नहीं है। पापड़ बिना मजा नहीं एतै। जाइ छियै पापड़ दोकान से लाबे है आ तब पापड़ आ मुर्गा आ भात बढ़िया से खैबै पेट भरि के। आबू पंडित जी, आबू आबू, अहाँके आइ एकदम तलक धाल एकदम भोजन कलबाबै छी। तऽ खाइए लए आलू ने यौ कि देखै लए आलू? हँ। तें ने हम बजा के आँय? आनलू यौ। आँय, आइ नामो अहाँ लेबै हमर। हँ, तऽ लेबे कि करब। चूना लाल हमरा भोजन कलेलक। आउ आउ, रुकि जाउ रुकि जाउ, हम किछु तऽ आनै छी अहाँके, हम पहिले बैठा बढ़िआँ। ये देखै छियै अखन तरकारी गरमा गरम चढ़ले है। हँ, से तऽ देखै छी। एकदम चढ़ले। गरमे गरम भोजन करियौ अहाँ आ थोड़े मन खुश कऽ दिया। निकालिए तऽ। बौआ रौ। हाँ यौ। अहाँके बाबू आ माँ कहाँ गेल? बाबू में हाँ देखियो बाबू तऽ नहि है कन गाँव में हाँ बुझलियै my छै तऽ my गेल हेतै कतहु कतौ गेल छ हँ हँ कतहु गेल हेतै ताहि दुआरे नहि देखाइ दैया माय काम सब छलै तोरा माय के नहि खेबाक चाही हैया हैया तोरी बहिन जा अखन माइयो नहि है आ नहि चाची है अंगनामे पंडीजीके बढ़िआँ जकाँ मुर्गा भात खिया दै छियै आ छोजे भ्रष्ट कऽ देबै हँ नीक लागतै ये ला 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 ग अंगना में आया है पंडित जी इसको भोजन कलाऊंगी हे हे की यौ पंडित जी हाँ हाँ अहाँ तऽ बढ़िआँ जकाँ भोजन करायब की अहाँ की कहबै जे फलामा अंगना गेलहुँ तऽ हमरा भोजन नहि करेलक इएह खाइए लए लेलियौ हँ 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 आ लाम छै अहाँ बैठल रहियौ पानि लाउ ने यौ पानि यौ पानि हाँ हाँ अरे पानिओ दै छी अहाँके पहिले लोक पानि दै छलै यौ हाथ पैर धुबै ए अहाँ कतौ गेल छलियै दोसर ठाम ए अन्ना हम सब नहि खाइ छियै यौ हाथ ताथ धो के खाइ छी झाला फिल के नहि ने एलियै झाड़ा तऽ हम रस्ते मे फिर लेलियै यौ ओ तऽ हाथ मतिये ने छी ने यौ किया ने तबो पानि लऽ के अथी करबै अच्छा हैया पानिओ दऽ दै छी अहाँके पानिओ दऽ दै छी ये मुर्गाके लांगे दै छियै आ पुछबो कहतै पंडीजी तऽ कहबै यौ बैगनके तलका लियै एखन उएहके दाँत है एकाएक नहि देखबै के एकरा एना कऽ लै छै मुर्गाके हल्का झाँपि दै छियै नीक रहतै कहबै लिअ खाउ आलू पंडीजी हाँ हाँ खाइयो अच्छा कनि पानि दऽ दियौ अच्छा पानि देबै हाँ हाँ हँ हँ पानिओ दैए दै छी अहाँके पंडीजी खो न खो आइ आइए तऽ तू की कबही यो पंडीजी यो पंडीजी आ लिअ आ भोजन करू अहाँ बताउ हमरा बताउ केहन ठीक छै, ठीक छै छै। अन्तिम नीक छै कि नहि पंडीजी हम तऽ चाहै छी बड़का एगो भंडारे करी बुझलियै करू ने भंडारा करू हाँ। बढ़िया बात छै ओहिमे एकदम बहुते दूल दूल छै पंडीजी छबेतै बढ़िया रहतै भोजन करतै केहन भोजन है यौ बचित्र खाना जे एकदम बनल बेचित्र खाना हाँ छै। एहन खाना तऽ हम खेले नहि छी ए पंडीजी नहि तऽ अहाँके नहि पता यऽ आइ तलकाली में की सब देल छै बारह मछल्ला तेल छुआ बारह मसल्ला तेरह सुआ हाँ तें तो एकदम पचित्र खाना ओ बनल पंडीजी हाँ। आदि के कचका मिरचाई के लहसुन के बढ़िया जकाँ थकुचि के हाँ। तकर बाद एहिमे देने है अहाँके भऽ गेल ई की कहै मुलई के पत्ता के थकुचि के आ चबलंग के तऽ अथी सब देने है कनो बुझियौ अहाँके तऽ टेस्टी एक नंबर लागैत है तें ने कहलहुँ हाँ हाँ एकदम मस्त लागै छै ये चुचुनलोक आन के है कऽ ई की बात करियै यौ मजा केलू मजा केलू मजा केलू मजा केलू देखियौ पंडीजी लग ई सब बात नहि बाजै ओ छै से बात है ओ तुरंत उठि के चलि जाता नहीं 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 पंडित जी होइए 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 छलकाल होइए होइए आइ तक कते दिन के बाद अहाँ एलहुँ हमरा ओतऽ भोजन कऽ ले खइयो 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 पुला पोलो तीन एकदम चिबा के खइयो हाँ ए ए ए ए ए ए की भेल यौ ई कथी छियै यौ ए हाँ यो महाराज ने तऽ अहाँ तऽ प्योर पोलथीन खा रहल छियै बैगन के दाँत छै हाँ बाप करुआ बैगन के गाछ हमरा तऽ बैगन भांग कऽ देलहुँ यौ ई मुर्गा किया के हमरा अथी करै छी यौ मुर्गा हैं? ए क्या ई बात करिए पंडित जी ए पंडित जी का मुर्गा भात खिलाया उल्लू बनाया पंडित जी का मुर्गा भात खिलाया उल्लू बनाया ए पंडित जी का मुर्गा भात खिलाया उल्लू बनाया टोलकी वाला पंडित जी के कथी ला चिकन खिया देले गदैया गदैया बरस कऽ देलकै अहाँ हमरा भात कऽ देलहुँ अहाँ ए जे नियम छलै आ से हमरा अहाँ भात कऽ देलहुँ ए पंडित जी का गेल धाल हमरा पानिमे चलि नाम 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 बाप रे बाप मार के तरफ पठा मार के तरफ पठा बना देबो सब बाप रे बाप बोलो यार अब की करू नहि करू से नहि करू पंडित पंडित जी केहन लगले मुर्गा भात केहन लगले मुर्गा भात पंडित जी थरिया में राखो ना पंडित जी का राखो उल्लू ना बनाया हमरा की अहाँ कहब यौ दुश्मनी छलै हमरा से आ से नहि ई सब हमरा जिया के नाश कऽ देलहुँ भाँज कऽ देलहुँ हमरा केहन लगले पंडित जी कना हमरा चिन्ह मुर्गा के तान केहन लगले बाप रे बाप हमरा पंडित जी के भरोसा हमरा क्या मारै छै पंडित जी के केकरो पर भरोसा करला तोरा? हैं? ए कोन बनला ली पंडित जी से से कहू हैं? कोन पंडित जी के उल्लू बनबत वाले उल्लू बनबे दुआरे उल्लू अहाँके हम सलाम दऽ दे नहीं नहीं नहीं, कोन दुनू के बेटा के अहाँके आ पिलुआ फोड़त जरूर मारब। My गे my हमरा देख पिलुआ लेबै। फोड़त के दैया के दैया जेना हमरा भात के लिए तेना के अहाँके हम पंडित जी चल चल ले बेटा के सलाम दो। पंडित जी अहाँ के प्रणाम करै छी हमरा बेटा जे गलती केलक हमरा क्षमा कऽ दिअ हमरा देह पर देवता आबि गेलै हैं? आ तो हमरा के देखा रहल रिसाइन खा के अहाँ के जे जो। बंदूक आबि गेल आह, पंडित जी यौ गिर जाइयो पंडित जी आह, चलू बड़ा पंडित जी एते पंडित जी पंडित जी शांत भऽ जाओ शांत भऽ जाओ गुस्सा के शांत करू साथ आब की करू पंडित जी देखियौ हमरा में जे फाइट केलू तऽ हमरा में जे पंडित जी। देवता आबि गेलै देह पर बच्चा छलै नादान छलै गलती ओकरा भऽ शांत करियौ कथी हम साथ करू गलती बहुत सब के अहाँ पर विषय सब बुझि लियौ नहीं पंडित जी बहुत दर्द नहीं जते पंडित जी के अहाँ कान पर दुआ हँस गेलियै कहै तऽ अहाँके पिलुआ फोड़त पंडित दुनू के पंडित जी अपन शराब वापस ए हमर की पकड़बियौ अब नहीं एहन गलती हेतै पंडित जी हमरा हमरा तऽ भैट नहीं। अहाँके तऽ मोने हट के ठाउ सब खा देखियौ हाँ। पंडित जी, एहन बात नहीं एहन बात नहीं बात की हमरा बुझ रहल छी एहन हम देखै छलहुँ जजमान सबके पंडित जी सब दुश्मनी हमरा पंडित ल ल ल के शांत कर लियौ कथी साथ करियौ कलोल के शांत कर लियौ शांत कर लियौ अखन हमरा बीपी बढ़ि गेल यऽ देखियौ दवाई बीपी कंट्रोल सब दवाई चीज दवाई बीपी वाला खा लेथिन चुप गए तू तो और आया छे मजा के नहीं बाप रे बाप केहन बगे नामी पंडित जी छलहुँ अब नहीं आ से हमरा भैट कऽ पंडित जी देलक बहुत बड़का पंडित जी, जजमान सब बुझत तऽ हमरा की कहत पंडित जी बहुत से बड़का कहू। नहीं कहबै कानो कान नहीं खबर होते कोनो जजमान के हे भगवान। पंडित जी। पंडित जी पंडित जी हे सुनू ना हे पंडित रे आज सब एक मिनट टोक सकै माफ छी कर दिया ना पंडित जी पंडित जी हम की बात करू देख लेब अहाँके पिलुआ फदरू के बाप रे देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे पंडित हम छी आ से हमरा बजा के चैनसँ मुर्गा हमरा खिया देलक हन से हेबाक चाही आ दुश्मनी से की केलक नहि केलक से नहि कहि हम की बिगाड़ने छलियै कहलक चलू भोजन खिलबै छी आ से हमरा मुर्गा खिया देलक भंग कऽ देलक कि नहि कऽ देलक हन तऽ मन तऽ होइ छलै के सीधे हम काटि दू मगर ओकरा नीक नहि हेतै नहि तऽ पंडीजीके भंग केलकै तऽ तू अपने भऽ जेतै भंग।